महाशिवरात्रि को लेकर बाबा हरेश्वर नाथ महादेव मंदिर प्रांगण में निकाली गई भव्य कलश यात्रा। घनश्यामपुर प्रखंड क्षेत्र में महाशिवरात्रि को लेकर कई जगहों पर अवस्थित महादेव मंदिर पर कलश शोभा यात्रा निकाली गई। वहीं जयदेवपट्टी गांव में अवस्थित हरेश्वर नाथ महादेव मंदिर काफी प्रसिद्ध है। भक्तों का मानना है कि निर्मल मन से बाबा के दरबार में जो कोई हाजिरी लगाते हैं उन सभी का मन की मुराद पूरी होती है। महाशिवरात्रि के अवसर पर 208 कुमारी कन्याओं ने कलश शोभा यात्रा निकाली, जहां 3 दिवसीय महाशिवरात्रि में 11 लाख महादेव की पूजा अर्चना किया जाएगा। शिव ओंकार शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। शिव शिव ओंकार शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। शिवरात्रि का अवसर पर में 5 दिन पहिने यानी 13 तारीख का कमरिया बम सब गेलखिन हम बाबाके जल अनै लए सिमरिया। आइ कुशेश्वरसँ चलि कऽ बुढ़ेब स्थानमे आबि कऽ रुकथिन आ काल्हि खन बाबाके जलाभिषेक ओ सब करथिन आओर काल्हिसँ महादेव पूजन यानि सौआ महादेव जकरा 1.25 लाख कहै छियै पूजन करै छी, घर घरमे करै जाइ छथिन, सएह महादेव सब बनि कऽ घरसँ 10,000 20,000 25,000 51,000 5,000 7,000 1,500 हर घरसँ महादेव बनि बनि कऽ फूल अक्षत चन्दन बेलपात दूध मिश्री अगरबत्ती दक्षिणा कपड़ा साड़ी धोती इत्यादि चीज सब गौ दूध ई सब लऽ कऽ एहिठाम घर घरसँ अबै छथिन। पंडित लोकनि सब एतऽ पूजा पाठ करै छथिन। उनका जे छै 12 1 2 बजे तक पूजन चलल महादेवके, ओकर बादमे जे छै हुनका सबके फलाहारके आयोजन कयल जाइ छनि। फेर रात्रि समयमे हुनकर जे छै भोजनके से व्यवस्था कयल जाइ छनि। हरनेश्वर स्थानसँ कलश प्रारम्भ भेलनि, मैया ससंदय स्थान होते हुए बड़की पोखरि लखनेश्वर बाबाके स्थानमे कलश भरेलनि पूजन कऽ कऽ आ ओहिना कऽ भूतनाथ विषारा नागेश्वर बाबा होइत अपन पुबाइ टोल परिक्रमा करैत बाबाके स्थानमे कलश राखल गेलनि हँ। क्या दिवसीय महाशिवरात्रि एतऽ मनायल? हरिणेश्वर नाथके असीम कृपा बुझना जाइए जे हर वर्षके भाँति एहिबेर आओर अधिक हर्षोल्लास पब्लिकमे छनि। सब जोश खरोशके साथ सिमरियासँ गङ्गाजल लऽ कऽ आबि रहल छथि। हर वर्ष दुगुना तिगुना संख्यामे कार्यक्रम बढ़ै छै। जे भी उम्मीद करै छी हमसब ओहिसँ अधिक महादेवके पार्थिव शरीरके पूजा होइए आओर जे भी कल्पनाके बात छै ओहिसँ बाहर बात भऽ जाइ छै, हमसब सोचि नहि सकै छी। लगभग हमसब चाहै छियै जे अन्दाज छै 11 लाखसँ कम नहि हेतै, ऊपर ज्यादा जेतै। शिवरात्रिके अवसर पर मे एहिठाम तऽ पूजा बड़ी धूमधामसँ भऽ रहल छनि। साँझके कीर्तन भजन होइ छनि, साँझके कीर्तन होइ छनि। तकर बाद हमरा लोकनिके टोटल पुबाइ टोलक जतेक व्यक्तिके समस्त ग्रामीण जतेक छथि सब सभक सहयोग रहै छनि, पूजा पाठ होइ छनि। कते दिनसँ मंदिर पर महाशिवरात्रि के आयोजन कयल जाइ छै? 14 बरस छी, 14 बरस। 14 बरस। 14 बरस भऽ गेल हँ शिवरात्रि पर्व।